जेनाकि कहबे केलहुँ, एपिसोड नंबर 397, 395 गुलाब यादव, 396 अहाँके हुनके महाराज रैली, 397 अहाँके जिला परिषद प्लस कांग्रेस का वीआईपी कैंडिडेट के हमसब लेलहुँ। 398 मे छी हमसब, मन के बात मिथिला समाचार के लोकेशन, नामांकन समारोह छै। आओर जनै छी किछु महिला ब्रिगेड से छथिन, महिला मोर्चा जे आरजेडी के हमसब कद्दावर नेता छथिन, बराबर जिलामे देखते रहै छियनि। आओर जनै छियै हिनकर मन के बात जे एहि लोकसभा पूर्णिया के बाद झंझारपुर लोकसभा कते हॉट सीट भऽ गेल छै, एज ए महिला ब्रिगेड कतेक अहाँके वीआईपी कैंडिडेट मे लीड करतै। सबसे पहिले तऽ मिथिला समाचार में अहाँके स्वागत यऽ। धन्यवाद, आपको बहुत बहुत धन्यवाद। मैं लोकसभा प्रभारी चंद्रावती देवी, प्रदेश महासचिव महिला प्रकोष्ठ आरजेडी बिहार। अहाँके की लगैया एहि बेरका गठबंधन महागठबंधन झंझारपुर लोकसभा कहीं न कहीं सब मीडिया सब चैनल या कहै छै पूर्णिया के बाद कहीं त्रिकोण मुकाबला छै, गुलाब यादव के अयलासँ झंझारपुर लोकसभा छै। एज ए गुलाब यादव, रामप्रीत मंडल आ सुमन महासेठ, एहिमे तीनूमे अहाँके की डिफरेंस लगैया आ प्लस अपन पार्टीके जे अहाँ मैनिफेस्टो यऽ ओहिपर अहाँ काज करैत एज ए महिला की कहब चाहबै? हम बहुत बहुत शुभकामना दै छियनि तेजस्वी जी के, वीआईपी पार्टी के, मुकेश सहनी जी के, जे युवा छथिन, युवा ने एक महागठबंधन के उम्मीदवार चुन कऽ देलखिन हन सुमन महासेठ जी के, तऽ ओ तऽ जितबे करथिन, ऑलरेडी जितथिन। बीजेपी के जे सरकार है मोदी जी, हमरा सबके उनका से लड़ाई, ओ झूठा पार्टी छथिन, एक भी महिला के टिकट नहीं देलखिन हन, जबकि हमर पार्टी आरजेडी के 6 सीट महिला के। हाँ, सबसे बेसी बिहार में ही सब। तऽ हम कहै ला चाहै छी इहे कि 40 के 40 विधानसभा हम सब जीते ला जा रहल छी लोकसभा चुनाव। मोदी लहर नहीं छै एबे झंझारपुर में? एहिबेर मोदी लहर नहीं छै, तेजस्वी लहर छै। तेजस्वी लहर छै, मोदी लहर नहीं छै। मोदी लहर यूपीए तक रहि गेलै हँ, 72 सब सब एग्जिट पोल हमरो से कहि रहल छियै। मोदी लहर तऽ हमरा आरके कोनो दिशासँ कोनो कोनासँ नहि बुझा रहल है। हमरा सबके नजरमे बिहारके कोना कोनामे तेजस्वी लहर बसल छै, इंडिया गठबंधनके लहर छै, न कि मोदी लहर छै। कते पार एबे? ओ देखियौ, जनता खुद जागरूक है, जनता के पता है सच्चा कौन है, झूठा कौन है। झूठा पार्टी नहीं कहे गया भैंस पानी में, तो झूठा पार्टी के सब जाने छै जे हमेशा झूठापन पर उल्टा नारा लगा कऽ उल्टा हरदम जनता के गुमराह कऽ कऽ ई हमेशा रखलखिन। हमर तेजस्वी जी में ई छै, हमेशा सच्चाई के साथ देलखिन। अहाँ देखियौ, 17 साल रहलखिन मुख्यमंत्री नीतीश कुमार, हुनका साथे उप मुख्यमंत्री रहलखिन तेजस्वी जी। 17 महीनामे हिनकर इतिहास पलटि कऽ देख लिअ जे 17 महीनामे कोन कोन युवाके लेल कते काम केलखिन। जाहि विभागमे रहलखिन, स्वास्थ्य विभागमे रहलखिन, स्वास्थ्य विभागमे एकदम काया पलटि देलखिन, यानी बिहारके काया पलटि पलटि कऽ राखि देलखिन तेजस्वी जी। हर लाइनमे हर क्षेत्रमे तेजस्वी जी विकासके रूपसँ देखै छथिन, जनताके नजरसँ देखै छथिन कि जनता हमर की चाहै छै आ जनताके पथ पर चलै छथिन। राष्ट्रीय जनता दल महिला प्रकोष्ठ जिला अध्यक्ष रेणु यादव, सह जिला परिषद क्षेत्र संख्या 20 कलुआही। जिला परिषद जिला अध्यक्ष मधुबनी रेणु यादव जी रहथिन, बात करैत कहबे केलखिन जे एहिबेर तेजस्वी लहर छै। तऽ जानै छियै आओर किछु महिला ब्रिगेड छथिन। की नाम भेलै मैडम? हमर बबीता कुमारी, खुटौना प्रखंड अध्यक्ष जी। खुटौना प्लस झंझारपुर लोकसभा में 7 गो विधानसभा छै, तऽ अहाँके खुटौना अहाँके एरिया में की लगैया, मोदी लहर छै कि नहि? नहि नहि, ओहि दुआरे कि एहिसँ पहिले जे छै से रामप्रीत मंडल जी के अहाँ सब हमरा सबके नजदीकी छलै। कॉन्टेस्ट एहिठमा दुए जगह छै, गुलाब यादव वर्सेस सुमन महासेठ। नहि, वर्सेस सुमन महासेठ जी छथि। आ दोसर गप, सबसँ पहिल तऽ ई हम अहाँके चैनलके माध्यमसँ बताबऽ चाहै छी जे एहिसँ पहिले जे रामप्रीत जी छलै हुनकर तऽ एहिबेर पत्ता साफ यऽ, आ रहि गेल ई बहुजन समाजवादी पार्टी, तऽ हुनको की अस्तित्व छै से अहाँके चाहे हमरासँ कोनो छुपल नहि छै। आओर दोसर बात जे हमर युवा जे अभी तेजस्वी सरकार यऽ ओ जे एहि हिसाबसँ नौकरी 17 महीनामे जे भी नौकरी देलक ओकर जे लहर छै से अहाँके एतेक कड़ाके धूपमे हरेक आदमी एहि समयमे अखनी गृहस्थके छुट्टी नहि छै, लेकिन तैयो एते धूपमे घरसँ निकलि कऽ जे अखनी एते बड़का रैलीके सम्बोधन कऽ रहल छै। आ दोसर हमार जे आर जे डी के जे अथी मुकेश सहनी जे यऽ हुनकर जे ई चुनाव चिन्ह लेडीज पर्स छाप यऽ हुनकर उम्मीदवारके आइ नामांकन छी, ओहिमे हमसब शरीक भेल छी। आओर एहिके लेल हमरा सबके महिला विंग हरेक तन मन धनसँ हमरा आरके अथी करा ई झंझारपुर लोकसभा जे छै से 100% ई सीट पर विजय हेतै तऽ हेतै। जी। जी, मैं अंजलि कुमारी मंडल, जिला पार्षद की सदस्य, जयनगर से। जयनगर से, तो जयनगर में भी यही सवाल था, हम लोगों का एपिसोड चल चुका है, रामप्रीत मंडल को कोई नहीं देखा है, तो आप पे भी यही बनता है। झंझारपुर लोकसभा रामप्रीत मंडल, सुमन महासेठ, गुलाब यादव, तो एज ए आप कौन से पार्टी से हैं? जी, मैं अभी तक ली कोई पार्टी की सदस्यता नहीं ली हूँ, लेकिन अगर प्रत्याशी की बात करें, जितने भी पार्टी से जितने भी प्रत्याशीगण हैं, तो मैं महागठबंधन के मुकेश सहनी जी को और तेजस्वी यादव जी को तहे दिल से धन्यवाद देती हूँ कि इतने सुशील, जुझारू और चरित्र से साफ और चेहरे से साफ, उनके बेदाग चेहरे वाले को जो है प्रत्याशी के रूप में झंझारपुर में घोषित किया है। इनके लिए मैं तहे दिल से धन्यवाद देती हूँ और सुमन महासेठ को भी जीत जीत की अग्रिम ढेर ढेर सारी शुभकामनाएं। धन्यवाद। तो जितना भी बात कर लें, सही बात है और महिला ब्रिगेड ने भी यही कहा है और ये जो महिला के प्रति जो पिछला 17 महीना का जो क्रियाकलाप है। कहाँ से, कतऽ से छियै मैडम? जी, घोटिया प्रखंड से। घोंघाटिया से छियै। घोंघाटिया में की माहौल छै? मोदी लहर? जी नहीं नहीं नहीं, आरजेडी लहर जी। ठीक छै। कते पार एबै? बहुत। बहुत पार। अहाँ कतऽ से? लदनिया प्रखंड। लदनिया प्रखंड, हाँ। चलो, लदनिया में दू चारि गो मुद्दो रहै छै। की लदनिया के सबसे बड़का समस्या की लगैया अहाँके? अभी आरजेडीए के लहर छै। अपन जकर जे छै से नहि छै, लेकिन आरजेडी के ज्यादा लहर छै कि 17 महीना के बाद, 17 महीना में जे जते नौकरी देलकै, रोजगार देलकै, ओहिसँ बहुत युवा सब खुश छै, बुझलियै ने? आओर हम कथी हम खजौली प्रखंड से। खजौली, खजौली के मतलब मुद्दा लए कऽ प्लस की पार्टी के नाम पर आयल छी? सब हिनके तेजस्वी जी के आरजेडी के लहर छै आ हमसब चाहै छी जेनाकि लालू जी गरीबके मसीहा रहथिन, ओनाहिते तेजस्वी जी मसीहा बनथिन आ बेरोजगारके रोजगार देलखिन। आ हमसब चाहै छी भारी मतसँ आरजेडी जीते आ आरजेडी के सरकार बने। अहाँके लगैया 2019 के माहौल, हमरो सबके एग्जिट पोल, तमाम एग्जिट पोल कहि रहल छै एहिबेर मोदी लहर नहि छै, 2019 वाला बात नहि छै। मोदी लहर। एहिबेर लोकल कैंडिडेट प्लस लोकल मुद्दा अहम छै। मोदी के लहर नहि बुझा रहल छै बीजेपी के। बाजी एहि बाजी कोइरी सब भी सपोर्ट कऽ रहल छै आरजेडी के। जाहि ढंग के माहौल हम देखलियै, बनेलियै, ओहि ढंग के सब कहि रहल छै कि तेजस्वी जी के वोट देत। तऽ कहबे केलहुँ हमसब, किछु कहबै मैडम? चलो, किछु कहबे केलहुँ हमसब, सुबहसँ हमसब कैंपेनमे लागल छी, लगातार छठा वीडियो छी और एपिसोड नंबर 398। अहाँके मनके बात, मोदी लहर छै कि नहि छै, एहि ई सवाल लए कऽ हमसब एलहुँ हँ नामांकन समारोहमे। एहिठमा वीआईपी के कैंडिडेटके सुमन कुमार महासेठके नॉमिनेशन छनि और कॉल लेलथि हँ, आबि रहल छै किछु क्षणमे। हुनको वार्तालाप सुनब, हुनको रोड मैप सुनब और जनै छी किछु महिला ब्रिगेडसँ। कतऽसँ छियै मैडम अहाँ? जयनगर प्रखंड से। जयनगरसँ छियै। तऽ एज जी। जयनगरके मुद्दा लए कऽ आयल छियै कि सिम्बॉल पर? नहि, जयनगर के मुद्दा लऽ कऽ आयल छियै। जयनगरमे आइ तक सांसद गेल जाइ छथि कि नहि गेल छथि? नहि छै। नहि गेल छथि। चलू, ठीक छै। अहाँ सब मैडम? हम बेनीपट्टी प्रखंड। कतऽ से एलियै अहाँ? बेनीपट्टी प्रखंड। बेनीपट्टी से, भावना झा, विधानसभा। चलू, कांग्रेस के तऽ की लगैया एहिबेर आरजेडी से? हाँ। की लगैया अहाँके, मोदी लहर? नहि, हमरा तऽ लगैया एकदम तेजस्वी जी के सरकार बनत एहिबेर और भारी से भारी मतों से विजय हैत तेजस्वी जी के, किया एज ए महिला ब्रिगेड, एज ए नवयुवक, एज ए नवयुवती, अहाँ की संदेश देबऽ चाहै छियै एहि महापर्व पर? हम एहि महापर्व पर ई संदेश देबऽ चाहै छियै कि हमर तेजस्वी भैया जे छथि, बहुत अच्छा नीक काज केलथि हँ। 17 महीनामे बहुत शिक्षा, रोजगार, स्वास्थ्यके काम केलथि हँ। हुनके जे है से सरकार बनाबक चाही बिहार। अहाँ कतऽ से छियै मैडम? लदनिया से, लदनिया से, लदनिया से। लदनिया के मुद्दा लए के एलियै हैं कि पार्टी के सिंबल द्वारा? आरजेडी से। समस्या छै ने लदनिया में? सांसद जी गेल हन, नहि हेता? खजौली से फेर हमर छथि बहुत तेज तरार। पिछलो बेर हिनकर सबके महिला मोर्चा वाला हमसब इंटरव्यू लेने रहियनि। आ खजौली के समस्या लए कऽ कि पार्टी के की संदेश? मोदी लहर छै खजौली में? मोदी लहर केना हेतै भैया? यह है आरजेडी के लहर आ देख रहे हैं कितना लहर में इतना। एहि बेर कते पार? पूरा पार, 40 में 40। हाँ, बिल्कुल बिल्कुल, 100% बोल रहे हैं, दबा ठोक करके बोल रहे हैं। के बोल रहे हैं, 40 का 40 सुपड़ा साहब। तऽ कहीं ने कहीं हमसब, एगो और छथिन महिला ब्रिगेड में। की जे मैडम, नाम, कतऽ से छियै? मेरा नाम पूनम भारती है। मैं जिला उपाध्यक्ष आरजेडी का खजौली से आया। खजौली के समस्या, झंझारपुर लोकसभा, मधुबनी जिला, एहि तीनू के सवाल एक लेल मे कहब जे की लगैया अहाँके, बीजेपी वर्सेस महागठबंधन? बाजि सकै छी? हमरा सबके देखियौ, खजौलिएके समस्या नहि, अगर देखल जाय तऽ झंझारपुर लोकसभाके समस्या, चूँकि एक खजौली ब्लॉक नहि छै, झंझारपुर लोकसभा और मधुबनी लोकसभा दुनू मिला कऽ हमसब एकेटा जनतासँ आग्रह करबनि जे बीजेपीके उम्मीदवारके उखाड़ि के फेंकऽके चाही। पिछले बेर रामप्रीत मंडल जी जे चुनाव जीतलखिन मोदी लहरमे, आइ तक विकासके तऽ दूर राखू, आइ तक हमसब चेहरो नहि देखलियनि हेँ जे रामप्रीत मण्डलके छथिन। कमसँ कम ई चीज तऽ छै जे हमरा महागठबंधनके उम्मीदवार सुमन महासेठ छथिन। सुमन महासेठके उम्मीदवार बनायल गेलै हे महागठबंधन दिस से। नाम तऽ जानै छियै जे फलाँ आदमी छै, कभी ने कभी टकरायल जरूर छियै, भले ही अपन अपन अलग अलग सोच छै। हमसब एकेटा चीज चाहै छियै जे हमरा सबके क्षेत्रके चहुमुखी विकास हुए, आओर विकासके अब मुद्दा अहम छै। तेँ जनतासँ आग्रह छै, तेँ आग्रह छै जनतासँ जे एक एक वोट, एक एक मत हमरा सबके महागठबंधनके पड़ऽके चाही। तऽ की लगैया कतेक गैप एक लाइन में? हमरा सब 4 लाख पार। हमरा सबके हिसाबसँ 40 के 40 जे लहर छै ताहिमे दरभंगासँ ललित यादवके सेहो बढ़िआँ लहर छनि, तऽ ताहि दुआरे हमरा अली अशरफ फातमी मधुबनी ओहो हुनको लहर छनि काफी। आ हमरा सबसँ जहाँ तक बनतै ओते हमसब मदद करबै आ चाहबै। खास कऽ कऽ एखन जे समाजके बनावट जे छै, 100मे 50% से ज़्यादा महिला वोट करै छथिन आओर मुश्किलसँ 40 आओर 30 के बीचमे पुरुष वोट करै छथिन। ताहि दुआरे हमर महिला ब्रिगेड मजबूत जे ज़्यादासँ ज़्यादा महिला वोटर निकलि कऽ वोट करौथ एक एकटा vote. As per election department report, as per DM Arvind Kumar Verma report, 53% Jhanjharpur Lok Sabha, 57% Madhubani Lok Sabha 2019 के रिपोर्ट छै। मधुबनी एहि 70% पार। मधुबनी को जगाना है, वोट प्रतिशत बढ़ाना है। एहि स्लोगन के साथ हम वाणी के विराम लै छी। एहि महापर्व में, महाकवरेज में, मन के बात जनता जनार्दन के संगे, मन के बात मिथिला समाचार, मन की बात अहाँके लोकसभा, अहाँ रामप्रीत मंडल के देखलियै हँ कि नहि देखलियै, अशोक यादव के देखलियै कि नहि देखलियै। ई एपिसोड हमसब लगातार चलैत रहत। 398 नंबर एपिसोड रहे। फेर से वएह रिक्वेस्ट, मधुबनी के एहि 70% वोट बढ़ेबाक छै। 7 मई झंझारपुर लोकसभा के छै, 20 मई मधुबनी लोकसभा छै। तमाम चैनल से तमाम रिक्वेस्ट से, as per instruction of election department plus DM of Madhubani request यऽ, अहूँ सब एहि महापर्व में अपन माता बहिन के अपन वोट महापर्व में शामिल हो। मधुबनी के एहि 70% पार करबियो, एहि महापर्व में शामिल हो। धन्यवाद सब गोटा के। जय मिथिला, जय परिवार। धन्यवाद। हमर नाम अंजलि झा, हमर नाम मनीष झा भऽ गेल, अपन टीम अंजलि झा संगे। ई जे लोकेशन रहै, रामपट्टी के लोकेशन रहै, 398 नंबर के एपिसोड के लऽ फेर फेर हम वीआईपी के महामंत्री प्लस भूतपूर्व डिप्टी सीएम तेजस्वी यादव जी के सेहो आगमन छनि, तऽ ओ स्लाइड हमसब सिंगल चलायब। की चुनावी मुद्दा रहतै, की जनता के जनार्दन के रहतै, एहि बेर मधुबनी बिहार कते पार, 40/40 में की एपिसोड छै। धन्यवाद सब गोटा के। ई जनता के दरबार में हमरा सबके वाणी के विराम लै छी। फेर हमसब भेटै छी नेक्स्ट एपिसोड में। तेजस्वी यादव जी के मुँह जवानी, जनता के जुबान। धन्यवाद सब गोटा। जय मिथिला, जय बिहार।